चलू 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 जल्दी चलू चलू। की भेल? कते दूर लऽ जेबै चलैते? अरे आबे तऽ गेलियै, चलू ना। हां रास्ता तऽ एते हा कछि आगे ले आगे जा, गाड़ी के खर्चा नहि पकड़ै छै। आ गाड़ी पकड़बै तऽ पैसा खर्चा भऽ जेतै ना। गाड़ियो वाला सब नहि। चलू चलू ना, आबि गेलियै, चलू ना। की गाड़ी पकड़ा? चलू ना गे। दरभंगा मधुबनी समस्तीपुर। ए हमारे किसमिस छहारा, ए हमारे किसमिस छहारा, बस गाड़ी में नहीं लगे तो भारा। ए हमारे किसमिस छहारा, बस गाड़ी में नहीं लगे तो भारा। आओ दरभंगा मधुबनी समस्तीपुर ढोरबा एक्सप्रेस में आकर बैठ जाओ। जल्दी चलू। हमरा सब नहीं चलल जात। अरे अकेला रहतिए त ना गाड़ियों पकड़ लेतिए। एक्सप्रेस में एक बार बैठबै हमरा गाड़ी में, धर धरा के पहुंचा देबै। कतऽ जाके है से कहियौ। अरे हमरा कतौ नहीं जाके आया, आबि गेलू बस बस हम चल जाब। अब हम नहीं चला सकब, हमर टंगरी बुझा देब। अहाँ अपना बेटा के बीच में बैठा दियौ। आउ बौआ, बौआ आउ। बता छी अहाँ बेटा है हमर, से है ई से भेलै। हां इहा ने हमर बहू भेलै। हां बच्चा छी अहाँ के बाबूजी कान्हा डाली पकड़ना छले जा रहा है, हाथ के मर्दवा से बियाह अहाँ के करा देलक। पता भ गेलौ अहाँ हैं रे? यहाँ के बाबू के आंख में छले पत्थर बान्हल जे अढ़ाई हाथ के मर्दवा से बियाह दुरागमन करा देलक। अढ़ाई हाथ के मर्दवा त हमरा कथी के कमी दैया? आय अही मर्दवा के बाल बच्चा देखबै न त 5-5 हाथ के है, अहूं से लंबर लगै छै। देखियो। ओ से बात है। हां से बुझाय मर्दवा मर्दराज बुझा रहल हन। गलती भगल सरकार क्षमा क देबै। हां ठीक है ठीक है, हमरा जाय दिया। ये हम नहीं चल सकब अब। अरे अब त कमे दूर रह गेलै ना, बात हो लक्ष्मीपुर। चलू ना पैदल चल जेबै। अरे पहले की मतलब जे है दुनू परानी भेलियै। हां हां त बाऊ के हमरा लोग में बैठा दियौ। अहाँ लोग में क्या पैसा हो जाओ? अहाँ लोग में क्या पैसा हो? आ यहाँ मर्दवा छै त पीछे में बैठू। हमर बहू हमरा नंग बैसतै कि अहाँ नंग बैसत? अरे भाड़ा कम लागत किया ने बुझै छियै? ना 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 ना। आ यहाँ जखने गाड़ी में बैठबै त भाड़ा ज्यादा लागि जेतै। तब हम पैदले चल जाब अपने। चलू देखियौ। हां अरे यहाँ दूर ई क्या छथुन? ई छड़ा क्या है? यहाँ नहीं हमर सार। ये कैला हल्ला करै छी? दुनू सार में पीछे बैठू, आप कनिया के आगे बैठा दियौ। हमरा लोग में त 2 गो 3 गो आदमी बैस रहै छै त हम ओइ बगल से बैठ जाइ छै, अहाँ बगल से बैठ जाउ ना। बाते ने बुझै। अहाँ नहीं बुझै छै, पैसा लागि जात ना। पैसा जे खर्चा भ जेतै त फेर हम की करबै? ई जे बैसतै त पैसा कम लागत। अब देखियौ कते नीक टेम्पू वाला कहै छै पैसा कम लागत। हां जल्दी बैसू ना। ठीक छै अहाँ कहै छी त चलू बैसू। चलू चलू चलू। आउ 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 बैठक छै आउ। जल्दी आउ। आउ आउ आउ। चलू हम एठाम बैठै छी। हैयौ सरकार रे यहाँ बीच में किया बैस रहलियै? एतऽ कहियौ ना कनिया के लग में बैसतै, ड्राइवर के लग में। है त हम एतऽ नहि बैसबै त कतऽ जाउ यौ बैसै ले? हैं त फेर पाइ ज्यादा लागि जायत। ये पाइ के चलते त हम पैसे नहीं छलियै। ना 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 ना, पीछे चल लेल कम पैसा लगतै त जाउ बुझियौ। त चलू पाछिए बैसब। आबि जाउ आबि जाउ। अहाँ बैसब पाछिए। चलू चलू। है कहाँ निकलै छै अहाँ सब यै? हैया पाछे बैसै छी यौ। ओ सरकार फेर देखू ज्यादा पैसा लागत। सारी छोड़ा नहीं है। है हाँ रुकू रुकू रुकू। यौ भाई साहब हाँ पीछे दुनू प्राणी बैठबै त 500 रुपया लागत, बुझलियै की नहि? अहाँ के मन बढ़ल है की? हैं 10 रुपया ले है हमरा गांव जाय के। नहीं बुझलियै, दिमाग से काम लू, बुझलियै की नहि? दूटा पैसा बचाबै के कोशिश कर रहलियै ने, अहाँ गमाबै ला चाहै छियै? यौ इएह त हम केलियै ने, 2 रुपया बचै के नहि तो एकेठाम बैसब त। नहीं बुझै छियै, घरवाली जे यहाँ के हमरा लग बैसतै त पैसा कम लागत, नहीं त एहि बीच में दुनू बहिन संगे बैठबै त 500 रुपया लेब, बुझलियै की नहि? ठीके कहैयो, कुछ पैसा बच जेतै त हमरा माला त कुछ ल लेबै। नहीं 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 नहीं, ई नहीं हो जाब। हम कुछ पैसा बच जेतै त एते दिन पर जाइ छी हमरा नहिरा, माला कुछ कुछ खरीद लेबै त बुढ़िया कते खुश भ जाइ छै। कते अहाँ के मानैत रहैया। हां आम के सीजन में 2 किलो आम खरीद लेबै। हमरा नहीं विश्वास है मर्दाबा पर, मर्दाबा में खोट है कन, बुझ गेलियै? हाय हमरा में खोट है। हां यौ, हां अहाँ के पता है कन मर्दाबा बैसते पाछे आ मौगी के बैसबै आगे। बुझियौ। चलू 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 पैदले चल जाओ। यहाँ टेम्पू वाला नंग नहीं बैसब। चलू चलू पैदले हम चल जाओ निकल जाओ। हाय हाय बैसू ना बैसू ना। ना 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 चलू चलू। ई बहुनी नहीं बत्ता। अरे सरकार यो पहला यहाँ छियै। ना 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 हमरा नहीं चाहिए। हाय बैसू ना यो, बैसू ना यो टेम्पू में यो। कहलियै बैसै लए ताकि ओकरा कनिया के झोला नहि लगै, बुझलियै कि नहि? आ से देखियौ ओहि मर्दबा के मनमे की भुरलै, बहु के लेने चलि गेलै, बुझलियै कि नहि? तऽ एहनो एहनो यात्री सब होइ है, बुझियौ। बौनी के पहर जे है हमरा गड़बड़ा के चलि गेलै। अब टेम्पू के बुझाइए को गो भाड़ा नहि होतै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या जियो मिथिला कॉमेडी चैनल तेकरा सब्सक्राइब कर लिअ, लाइक कर लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ? हमर गाड़ी उतान घुरी रही। जाइ छी अब गाड़ी धुआ लेबै। पैसा दे कुछ देने दियो धुआबै के।